हेलो, खुश रह, खुश रह, जुड़ायल रह। हँ, अङ्गनामे नहि छलियै। हँ, एलियै तऽ हम बुच्ची कहलक हँ। हँ गै, उएह चलि गेल छलियै कनि। हमर छोटकी काकी नहि कहै छियौ, एकोटा पुतोहुके नहि ने बसऽ दै छथिन। हँ, कथी लए हेतै बुढ़िया फूसि, लेकिन आइ 10टा बात हम कहलियै। हँ, कहलियै सोन सुति लेने छै जे छीन लेतै। जैं उचित लोक नहि कहै छै ने, तैं लोकके मुँह बढ़ल जाइ छै। कथी लए हेतै? किछो लए नहि। हूँ, हमरा पुतहु सबके सूप नहि धरऽ अबै छै, चाल नहि धरऽ अबै छै। ओरिया कऽ हम पुछलहुँ जे हिनकर जे जेठकी नातिन छथिन, हुनका सूप धरऽ अबै छनि? आ तऽ नहि, ओ तऽ बड़का इसकुलमे पढ़ै छै, ओकरा कतऽसँ एतै? हम कहलियै, इहे इएह तऽ छनि जे दू रङ्गके जे चश्मा लगेने छथि, ओ बड़का इसकुलमे पढ़ल छनि आ ई पुतहु नहि पढ़ल छनि बड़का इसकुलमे। हँ, हम कहै छियै, आबक लोकके कोना के एतै सूप धरल? हँ, ओ भोरे इसकुल जाइ छै से ओ साँझमे पढ़ि कऽ अबै छै। आब नीक शिक्षा दीक्षा गाममे नहि छै, लोक कनि बाहर रखै छै, तऽ ओ कतऽ सूप धरऽ सिखतै? आ पहिले तऽ लोक ने इसकुल जाइ, ने कॉलेज जाइ, ने पढ़ै, ने लिखै, तऽ सूपे चालनि धरै। हँ, कहलियनि ओरिया कऽ। हँ, हम कहलियै जे दुःख अपनेसँ अपने ई मोल लै छथि। हँ।